नमस्कार, अपने सब गोटा देख रहल छी मिथिला माइक और हमर नाम है आशुतोष। आइ मिथिला के लेल एकटा खास दिन छै और मिथिला के लेल खास दिन एहि लेल छै कियाकि आइ मिथिला के पहचान मधुबनी जिला के स्थापना दिवस छै। 54वां स्थापना दिवस आइ मधुबनी मना रहल है। 1971 में या 1972 में, एग्जैक्ट हमरा नहीं पता है, लेकिन 1971 या 72 में मधुबनी के दरभंगासँ काटि कऽ एकटा अलग जिला बनायल गेल रहए 72मे, सन 1972मे। तऽ आइ मधुबनीके जे बेटा होथि, बेटी होथि, देश आओर दुनियामे मिथिला आओर बिहारके नाम रोशन कऽ रहल छथि, चाहे ओ अध्यात्मके क्षेत्र होइ, चाहे उद्योगके क्षेत्र होइ, चाहे लघु उद्योगके क्षेत्र होइ, कलाके क्षेत्र होइ, सङ्गीतके क्षेत्र होइ। मधुबनी पेन्टिंगके नामसँ प्रख्यात मिथिला पेन्टिंग आइ विश्व भरिमे अपन एकटा प्रख्यात प्रख्यात जे छै से हासिल कऽ रहल अछि। हमरा सङ्गे छथि एहने एकटा मिथिलाके बेटा, मधुबनीके बेटा शंकर झा जी, जे मधुबनीसँ निकलि कऽ दिल्ली पहुँचलथि पढ़ाइके लेल, कमाइके लेल, आओर आइ ओतऽ एकटा एस्टैब्लिश बिजनेसमैन सेहो छथि। तऽ शंकर भाईसँ बात करबै। भाईजी, सबसँ पहिले तऽ बहुत बहुत स्वागत है अहाँके मिथिला माइक पर। आओर एकटा लम्बे लम्बा अंतरालके बाद अपने सब इंटरव्यू कऽ रहल छियै। दिन विशेष छै, मधुबनी दिवस। हमहूँ मधुबनीसँ, अहूँ मधुबनीसँ, आ मधुबनीसँ दिल्ली तकके जर्नी केना रहलै से किछु कनि बतबियौ। हँ, पहिले तऽ धन्यवाद अहाँके जे मौका देलहुँ, आ मिथिला माइक सुननिहार सबके प्रणाम करै छी। जहाँ तक जर्नीके बात छै तऽ आइ कहबे केलियै हँ जे आइ जे छै से बहुत जे छै से फेमस दिन छी, कहि सकै छियै मधुबनी लेल एगो गौरवके दिन छी, ऐतिहासिक दिन छी, किएकि आइएके दिन जे छै से 1972मे मधुबनी दरभंगा जिलासँ अलग भऽ कऽ अपन अस्तित्वमे आयल छल। आ जेना अहाँ कहबे केलियै हँ कि मधुबनीके लोकसभ जे छै से ने सिर्फ देशमे बल्कि विदेशोमे अपन जे छै से पताखा लहरा रहल छथि। हम तऽ एगो छोट छिन बिजनेसमैन छी जे एतहिसँ अपन जे छै से पढ़ि लिखि कऽ एहि माटिसँ उपजि कऽ एखन दिल्लीमे रहि कऽ अपन छोट छिन बिजनेस करै छी या गुजर बसर करै छी, अहाँ कहि सकै छी। आ आशा अइ जे अहाँ सबके एनाहिए सहयोग रहतै या मिथिलावासीके जेना प्रेम दऽ रहल छथि, जेना जे छै से टिकटिंग वगैरहके अवसर दऽ रहल छथि, तऽ हिनकर सबके सहयोग रहलै तऽ आओर सेवा करैके हमरा मौका भेटत आओर बढ़िआँसँ सेवा करबै आ लोकके सेवामे तत्पर रहबनि हमेशा, ई हमर कोशिश रहत। चूँकि अहाँ मधुबनिएसँ आओर अपन जे पैतृक गाँव अइ ओहिसँ पढ़ाइ जे बेसिक एजुकेशन होइ छै, स्कूली शिक्षा, ओ लेलियै, ओहिके बाद अहाँ गेलियै दिल्ली पढ़ऽके लेल, तऽ ओहि समयमे मधुबनी जे छै सबके लेल एकटा इमोशन होइ छै। हमहूँ बाहर रहै छी, हमहूँ, हमरो स्कूलिंग सब बाहरे भेल, लेकिन तैयो मधुबनीसँ एकटा विशेष लगाव होइ छै। आब जे अबै छियै मधुबनी तऽ की परिवर्तन अइ आओर कतेक लगाव एखनो बाँचल अइ? लगाव तऽ 100% अइ। यदि एतऽ एहन कोनो सुविधा होइ जे सर्विस इंडस्ट्री एतऽ जे छै से पनपि सकै, ओकरा लेल जे छै से पूरा इन्फ्रास्ट्रक्चर होइ, तऽ जाहिर छै हमर तऽ कोशिश रहतै जे दिल्ली सब जगहमे एते पॉल्यूशन छै तऽ एतै रही। ठीक छै, इन्फ्रास्ट्रक्चर एते जल्दी डेवलप नहि भऽ सकैए तऽ घर परिवारके एतऽ राखि देबै एते आसान नहि छै, लेकिन अपन कोशिश रहैए जादासँ जादा समय एतऽ बिताबी। आ परिवर्तन छै तऽ परिवर्तन तऽ बहुत किछु भेलै हन। हम एहि इसकुलसँ पढ़ने छी जे टूटल फाटल छलै, आइके डेटमे देखियौ बनि गेलै। तऽ परिवर्तन तऽ बहुत किछु भेलै हन। आगाँ अबैवला बला समयमे आओरो बहुत किछु परिवर्तन भेलै। आ परिवर्तन तऽ एतबे भेलै हँ जे हमसभ ट्रेनसँ केनाहियो गेल छी, आइके डेटमे तऽ फ्लाइट चलै छै, तऽ बहुत किछु परिवर्तन भेलै हन। लेकिन एकटा मलाल हमेशा रहैए, जहन दोसर राज्यसँ तुलना करै छियै तऽ हमसभ जे छै से एखनो बहुत पिछड़ल छी, बहुत मतलब सम्भवतः लास्टेमे छी। बिहार राज्य तऽ ओनाहियो लास्टमे अबै छै, तऽ लास्टमे छी। आ जहन गेलहुँ तखनो लास्टमे छलैए, एखनो हमसभ लास्टमे छी। तऽ ई जे छै से एकटा हमरा सभ लेल अभिशाप अइ जे जेना आन राज्य तरक्की कऽ रहल अइ तेना अपने सब नहि करै छी। जहन एतहिसँ एतऽके तुलना करबै तहन तऽ अहाँके तरक्की देखायत जे रोड बनि गेलै हँ, इसकुल बनि गेलै हँ, हवाई जहाज आबऽ लगलै हँ। लेकिन जहन एतऽके तुलना अहाँ दोसर राज्यसँ करबै, चूँकि हमसब टूरिज्म इंडस्ट्रीमे छी आ न सिर्फ देश बल्कि विदेशोके भ्रमण करै छी, जाइत रहै छी, तऽ अपने सब बड्ड पिछड़ल छी। आ एतऽ जे छै से अमूलचूल परिवर्तनके जरूरत छै, चाहे पहिले तऽ कानून व्यवस्थाके क्षेत्रमे होइ, फेर शिक्षाके क्षेत्रमे होइ, स्वास्थ्यके क्षेत्रमे होइ, ट्रांसपोर्टेशनके क्षेत्रमे होइ, आ तहन जे छै से आगाँ बढ़तै। लगाव बहुत अइ आ आशा करै छी जेना एखने एन डी ए के एतेक बहुमत भेटलै हन तऽ सुनैमे विधायक जी आयल छलथि हन, कहलथि हन जे लोहट मिल चालू कऽ रहल छी। तऽ आशा अइ न सिर्फ लोहट मिल बल्कि आओर जे क्षेत्रमे विकासके जरूरत छै, जेना हम कहलहुँ इन्फ्रास्ट्रक्चर पॉइंट ऑफ व्यू सँ, ओ सब करता। आ लोकके जुड़ाव न सिर्फ हमरे बल्कि आओर एहन बहुत लोक छै जे गाँवेमे रहऽ चाहै छथि, गाँवेसँ धन्धा पानि करऽ चाहै छथि, किएकि हमरा सब लोकेशन मायने नहि रखै छै, एतुका इन्फ्रास्ट्रक्चर मायने रखै छै। हम दिल्लिएमे करी, हम जनपद सिटीमे बैसै छी तऽ ओतहिसँ धन्धा चलतै जरूरी नहि छै, गाँवोसँ चलि सकैए। लेकिन गाँवमे बिजली हेबाक चाही, इन्टरनेट हेबाक चाही, सुरक्षा हेबाक चाही, सरकार दिससँ प्रोत्साहन हेबाक चाही। एहिमे आओर सुधारके जरूरत छै, सरकारके आओर एहिमे आगाँ बढ़बाक चाही। जखन मधुबनीसँ अहाँ निकलल हेबै आओर कॉलेज जामिया पास आउट भेलाके बाद जॉब तॉब केने हेबै, ओहिके बाद ई ओ जे पी एल के स्थापनाके कॉन्सेप्ट कतऽसँ आयल, केना ई इंडस्ट्रीमे अहाँ मतलब कम्पनी बनेलियै, एहिके बारेमे कनि अथी करियौ। आओर दोसर एकटा जे एहिमे जोड़ि दै छी सवाल कि एक आइके डेटमे अखनो जे छै से मधुबनी या पूरा मिथिलेके बात कऽ ली तऽ युवा पीढ़ी जे छथिन से अखनो गवर्नमेंट जॉबके पाछाँ बेसी फोकस करै छथिन, एनर्जी बेसी इन्वेस्ट करै छथिन बतौर कोनो उद्योग स्थापित केलासँ। आओर एकटा फैमिलियो प्रेशर रहै छै कि बिजनेस अखनो जे छै बिजनेसके एक्सेप्टेंस सोसाइटीमे एतेक नहि भेटलैए मिथिला सोसाइटीमे। पहिल जे क्वेश्चन रहै तकर पहिले जवाब दऽ दै छी जे हम जे टूरिज्म इंडस्ट्रीमे एलियै ई कोनो नया गप नहि छलै हन। अक्सर जे केओ आदमी पहिलेसँ जे छै से यदि टूरिज्मके पढ़ाइ करै छै, यानि टूरिज्म मैनेजमेंट करतै, तऽ लगभग सबके इच्छा रहै छै जे हम आगाँ जाकऽ अपन धन्धा करी। तऽ हमर जाइएके इएह छलै हँ जे एहन इंडस्ट्री चूज करी जाहिमे दुनिआँके नजदीकसँ देखैके मौका भेटै, घुमैके मौका भेटै, घुमबैके मौका भेटै आओर देश दुनिआँके बढ़िआँसँ जे छै से ओकरा चीजके देख कऽ बाँकी अपना जगह इम्प्लीमेंट करियै आ ई तुलना कऽ पबियै जे हमसब जे छै से बाँकी जगहसँ दुनिआँसँ कतेक अलग छी। तऽ ई तऽ कोनो नया गप नहि छलै। तऽ हमसब 2017मे ओ जे पी एल चालू केलियै आ भरपूर लोकके सहयोग भेटल, चाहे ओ टूर पैकेजके क्षेत्रमे होइ, फ्लाइट टिकटके क्षेत्रमे होइ, होटलिंग होइ या जे कोनो होइ, ओहिमे हमसब काज केलियै हन। हम दरभंगाके ओना फ्लाइट टिकटके बात करी तऽ काफी सेल आउट करै छियै, लगभग 6% 7% सेल करै छियै। आ एखन हमर सबके प्लानिंग यऽ जे 25% एकरा लऽ जाय ओतऽ करी। तऽ ई तऽ अहाँके जे छै से पहिल क्वेश्चनके जे छै से जवाब छलै हन। ताहिके बाद अहाँ दोसर क्वेश्चन पूछने छलहुँ, की छलै दोसर क्वेश्चन? दोसर क्वेश्चन जे यूथ छै अखन युवा पीढ़ी 18 सँ बुझि गेलियै, हँ। 25-30 साल, 30 साल तक लऽ लियौ, 28-29 साल तक जकर एज लिमिट रहै छै कि सरकारी नौकरी, ओ अपन जीवनके इकोनॉमिकल, मेंटली, सोशली जतेक इन्वेस्टमेंट होइ छै से गवर्नमेंट जॉबके पाछाँ झोकि दै छै। बतौर कि ओ अखनो जे छै से मिथिलाके यूथ या मधुबनीके यूथ बिजनेसके तरफ नहि भागि रहल छै आ बिजनेस नहि एतै, बिजनेस नहि करतै लोक तऽ फेर ओ जाहिर सी बात छै कि ओ कोनो क्षेत्र विकास तऽ कऽ नहि सकैए बिना बिजनेसके। एकर दूटा जवाब देबऽ चाहब। एकटा ई छै जे अपना सोशलमे इनसिक्योरिटी सब जे छै से ज्यादा छै। पहिले लोकके जे छै से पेटक दिक्कत छलै हँ, मतलब भोजनके दिक्कत छलै, ओ इनसिक्योरिटी छलै हँ। आब जे छै से आगाँ बढ़ैके इनसिक्योरिटी छै, तऽ ओहि दुआरे जे छै से बिजनेस नहि चलि पबै छै। आ एकर जे मेन कारण ई छै जे बिजनेस केनाइ या नौकरी केनाइ ई जे छै से एक दिनक सोच नहि छियै। ई की होइ छै तऽ एगो स्वभाव छियै जे अपन सबके स्वभावेमे नौकरी केनाइ यऽ। आ बाँकी जेना गुजरातक बात करियै या मारवाड़ीके बात करियै या देशके अन्य लोकेशनके बात करियै तऽ ओकरा सबके जीनेमे जे छै से बिजनेस छै। तऽ ई अचानक नहि हेतै, ई जहन तुलनात्मक रूपसँ हेतै जे बिजनेस कऽ कऽ कते लोक आगाँ बढ़ै छै आ की कहै छै नौकरी कऽ कऽ कते आगाँ बढ़ै छै। नौकरी कऽ कऽ आगाँ बढ़ैत नहि देखल जाइ छै, 1% लोक छै, 99% जे छै से नौकरी कऽ कऽ आगाँ व्यक्तिगत रूपसँ बढ़ै छै, बल्कि ओ ओकरासँ गाँव या बिहार या मधुबनी या एहि तरहक परिवर्तन सम्भवे नहि छै, किएकि नौकरीके एगो लिमिटेशन छै आ बेसी परिवर्तन करबै एकर मतलब अहाँ गलत काज कऽ रहल छी। अहाँके सैलरी 2 लाख रुपैआ अइ, अहाँ अचानक 20 लाख कमाए लगलियै तऽ एकर मतलब छै अहाँ जेल जाइ लए तैयार भऽ जाउ। नौकरीमे एहि तरहक बात नहि छै। इहो सम्भव छै जे अहाँ 2 लाख आइ कमाइ छी, काल्हि भने अहाँ रोडपर आबि जायब, एकरो सम्भावना छै। आ इहो सम्भावना छै जे आइ जे 2 लाख कमा रहल छी तऽ भऽ सकैए 200 करोड़ कमाए लागब, इहो सम्भावना छै। तऽ दुनू छै। एकटा गप आओर कहऽ चाहब जे नौकरिएके तैयारी सभ करै छै तऽ सभके नौकरी भऽ जाइ छै? तऽ जहन नौकरियोमे अहाँ फेल करै लए तैयार छी जे भाइ हम तैयारी करै छी, भगवतीके इच्छा हेतनि तऽ नौकरी हैत, नहि तऽ नहि हैत, तऽ ई जे तैयारी छै से अहाँके आ बिजनेसोमे सोचि कऽ चलऽ पड़त जे आइ बिजनेस करै छियै तऽ सफलता भेटो सकैए, नहियो भेट सकैए। लेकिन मेन चीज की छै, बिजनेस हम ज्यादा बढ़िआँ एहि दुआरे बुझै छियै कि हमरा सङ्गे कतेक एहन बच्चा छै जे सिविल सर्विसेजके तैयारी केने छलै हँ, आइके डेटमे 15-20 हजारमे नौकरी कऽ रहल छै। तऽ 15-20 हजार नौकरी तऽ ककरो केओ कऽ सकैए, ककरो भेट सकैए। एकर मतलब छै जे अहाँके हाथमे किछु नहि आयल। बिजनेसमे नहि, एना नहि होइ छै। बिजनेस यदि अहाँ 10-5 साल केने छी तऽ एगो तजुर्बा अहाँ लग आबि जाइए। लेकिन एगो सुझाव देब जे अहाँ पूछऽ चाहै छलहुँ 20-25 सालसँ कोशिश करू जे जे चीजके अहाँ पढ़ाइ करै छी उएह चीजके बिजनेसमे आउ। ओहिसँ की हेतै तऽ अहाँके एगो एक्सटर्नल बेनिफिट भेटत, बैकग्राउंड बेनिफिट भेटत जे भाइ ओकर जे टर्म छै, ओकर जे छै से अहाँ केस स्टडी केने छियै, ओकर जे छै से अहाँ दुनिआँमे बदलाव जे छै से ओकर पहिलेसँ अहाँके ज्ञान रहत आ प्रोडक्टके नॉलेज पहिलेसँ रहत। बाँकी सेल्स मार्केटिंग बिजनेस चलनाइ ई तऽ डिमांड आओर सप्लाइपर निर्भर करै छै। तऽ ई एकर सम्भावना अहाँके मतलब सफल होइके सम्भावना बढ़ि जायत यदि अहाँ सेम चीज पढ़ाइ कऽ कऽ सेम इंडस्ट्रीमे जाइ छी तऽ अहाँ 50% ओतहि सफल छी। हँ, तहन सफलताके पैमाना कोनो एकटा तऽ होइ नहि छै, बहुतो आगाँ बढ़ि सकै छी आ कमो आगाँ बढ़ि सकै छी, लेकिन कोशिश करू जे जे चीज पढ़ी ताहिमे जाइ या नहि एना सम्भव नहि छै तऽ जाहि चीजमे अहाँ जाय चाहै छी, मानि कऽ चलू अहाँ गाँवमे छी, कॉमर्ससँ पढ़ने छी, अहाँके इच्छा अइ माछ पालयके, तऽ अहाँ की करू जे जे मत्स्य पालनके जे कोनो कम्पनी छै, जे कोनो फर्म छै, जे कोनो किसान छै, तकरा लग जाकऽ नौकरी करू। जेना गुजराती सब करै छै या केओ आओर करै छै, ओ सब की करै छै कपड़ाके धन्धा करबाके, तऽ कपड़ाके दोकानमे जाकऽ या कपड़ासँ रिलेटेड जे किछु बनै छै, चाहे मैन्युफैक्चरिंग होइ या ट्रेडिंग होइ या जे किछु होइ, तऽ ओतऽ जाकऽ पहिले अहाँ साल 2 साल 4 साल नौकरी करू आ नौकरी कऽ कऽ ओकरा जे छै से कमा कऽ दियौ, अपने जे छै सीखू, ओकरा इम्प्रेस करू, तऽ उएह सपोर्ट करत जे बेटा आब तुम ये काम करो। तऽ कोशिश करू या तऽ पढ़ि कऽ या नहि तऽ सीख कऽ तहन करू। एना नहि छै जे अचानक शुरू कऽ देबै। तऽ शुरू करै लए तऽ इएह जे पानके दोकान हैत तऽ अहाँ जतेक फेल लोकके देखै छियै, जेना केओ पाने दोकान करै छै तऽ पान एतऽसँ जे केओ दिल्ली गेलै तऽ दिल्लीमे यदि तरीकासँ यदि ओ नौकरी केलकै तहन तऽ ओतहि सेटल भऽ गेलै, चाहे ओही अपने काज केने होइ, चाहे ओ नौकरी करैत होइ, चाहे ओ अपन काज करैत होइ। लेकिन यदि एना नहि केलकै तहन फेर ओहि आदमीके गाँवोमे वास नहि छै। तऽ ताहि दुआरे अहाँ देखबै जतेक पाने दोकान अहाँके देखायत तऽ एगो छै कनि, हालाँकि ई आपत्तिजनक शब्द छै, तऽ ओकरा दिल्ली फेल कहल जाइ छै। अहाँ पानो दोकान जे देखबै ओ दिल्ली फेल रहै छै, यानि कहैके मतलब ओ एहन लोक आब गाँवमे बेसी देखाइ छै जे दिल्ली फेल छै, यानि ओ काजे नहि करऽ चाहै छै या काजो करऽ चाहै छै तऽ ओकरामे डिसिप्लीन नहि छै। तऽ हम कहब जे अपनामे डिसिप्लीन लाउ, पहिले सीखू तहन काज करू, तहन लोक सपोर्ट करत अहाँके मेहनत देख कऽ, अहाँके त्याग देख कऽ, अहाँके जे छै से क्वालिटी देख कऽ अहाँके जे छै लोक सपोर्ट करत, अहाँ अपने आगाँ बढ़बै, बिल्कुल बिल्कुल आगाँ बढ़बै। मिथिला माइकसँ बात करऽके लेल बहुत धन्यवाद। जी जी धन्यवाद। तऽ अहाँ सुनलियनि ई शंकर झा जी छलथि हेँ ओ जे पी एल कम्पनीके मालिक। ओ जे पी एल जे छै से फ्लाइट, टूरिज्म आओर ट्रैवलिंगसँ सम्बन्धित तमाम सेक्टरमे डील करै छै। अहाँ वेबसाइटपर जाकऽ सेहो विजिट कऽ सकै छी, W W W dot O J P L dot in छै, अहाँके पूरा डिटेल भेट जायत। सम्पर्को कऽ सकै छी कॉन्टैक्ट नम्बरसँ। लेकिन ई कोनो प्रमोशनल वीडियो नहि छलै, ई मधुबनी दिवसपर अखन चूँकि हमहूँ मधुबनीमे छी, शंकर भाई सेहो मधुबनीमे छथि, तऽ अहाँ सबके रूबरू कराबऽके कोशिश केलहुँ कि एकटा मिथिलोमे जे छै से एकटा लड़का जे मधुबनीसँ निकललै पढ़ऽके लेल, नौकरी करऽके लेल, ओ आइ दिल्लीमे एकटा एस्टैब्लिश बिजनेसमैन छै।